गेदैया गेदैया अभी तक समस्तीपुर में छियै या हाँ हाँ ट्रेन के इंजन बदली होगा आ तकर बाद ओतऽ से रवाना होंगे तो डायरेक्ट दरभंगा पहुंच जाएंगे आय आ दरभंगा में उतरेंगे आ टेम्पू नहीं तो बस कऽ के हम चले आएंगे अपना घर रे, हमरा तो लगे है जे कि हम मर जाब तब अहाँ आब मुझे तो दर्द से हम छटपटा रहल छी टाढ़ कते फाड़ने जाय से हम ही बुझै छी बेसी दर्द होइया की गई मैं गई हाय ओ कहलहुँ तऽ नैरा नहि फोन केलियै भौजी के फोन तऽ केने छलियै लेकिन वो धोची कहाँ अभी तक एलै हँ आय कहाँ एलै की कहै छी आबि गेलहुँ ये दाइ आबि गेलै भौजी हँ अय्या भौजी एलै रखै छी की हाँ हाँ रखिए रखिए तो जल्दी से आउ हाँ की है समाचार है दाइ हाँ, भौजी ठीक है गोर लागै छी खुश रहू खुश रहू आइए भागवती रहू अहाँके आबऽ के मन नहि करै छल ये की कहै छियै घर में एगो काम रहै है 100 काज रहै है अहाँके तऽ पता ही माल जाल सबटा करे पड़ै है हमरे असगरुआ छी गई में गा की भेल की भेल दाइ उ, आ बाप रे गे दाइ, गे दाइ। गदैया गदैया आहा। ये भौजी ये बड़ी किसका पेट दुखा लगल ये पेट में दर्द होने लगा। बड़ी किसका दुखा है पेट ये चौकी पर, चौकी पर। गई में गई उठ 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 ये भौजी ये की कहै छियै ये दाइ लगा मर जाब कौन से बात करिए हाँ हाँ ये लगा नहीं बचब बेर नहीं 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 बचबै के चल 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 ऊपर चलू ऊपर चलू चौकी पर चौकी पर चलू कहाँ जाऊँ की करू आह, चलू धीरे धीरे चलू धीरे धीरे चलू आह, आस्ते आस्ते कहाँ त कनिको जे कहते हमर भौजाई सब कि हाँ हमर ननद के ई हाल है जाइ छी सबेर से देखभाल कऽ देबै तऽ अइली तऽ अइली चुप। तऽ अहाँ लग से कहू मैं गए ई तऽ नहि है कि छोड़ देली अहाँ के हम ये भौजी आय डर फर जाय ये गे दाइ गे दाइ दे गए की करिए हम कहलहुँ की के पाहुन से बात कलिए है पाहुन के ई खुशखबरी देलिए है हाँ ये हुनका पता छै आब तो छथिन उ आबै छथिन हाँ से कहल के ना समस्तीपुर में छियै तऽ इंजन ओ। चेंज होता है तकर बाद दरभंगा दरभंगा से घर है ओ। मैं गए ये भौजी आय। अते दर्द किया भऽ रहल छै हमरा ये हमरा बुझाय कि आ होय वाला है अहाँ के होय वाला है हाँ हाँ ताहि दुआरे दर्द होइए के एगो और बात की? लात बड मारैत रहे धिया पुता लात मारबे करैया छोरा बड बदमाश है बदमाश होबे करत कियाकि अहाँ से अहाँ बदमाश छियै तऽ बच्चा बदमाश नहि होयत आ ये भौजी जब भीतर में आते बदमाशी करे तो बाहर निकल के कते ओ बदमाशी करता बाहर निकले ला उछलैया हो आ अब्बा हो भौजी डर डर फर जाए अस्थिर रहो, अगर अस्थिर रहो ना। लगा मर जाब नहीं, नहीं पहुंचब हम। अशुभ बात नहीं बाजू। बिना से के देख लो मर जाब हम गई में गए बम्बई से अर्जेंट आया शुभ समाचार है बम्बई से अर्जेंट आया शुभ समाचार है मऊगी के बच्चा होगा बहुते बीमार है कनिया के बच्चा होगा बहुते बीमार है हमरा बहू के बच्चा होय वाला है ताहि के चलते हमरा अर्जेंट आबे पड़ल चड्डी कंपनी में हम काम करे छलहुँ आ मालिक के केना केना कऽ के गोहरिया कऽ कऽ आ तकर बाद छुट्टी लेलहुँ आ धरफड़ टिकट कटेलहुँ आ ट्रेन में बैस गेलहुँ की करिए अब नहीं जेबै सेहो नहीं हेतै मैं गई मर गेली दाइ। डर फरने जा दाइ, आ, अस्थिर मर रहू, गेली अस्थिर रहू ना, दाइ, भौजिया बुझै छी बुझै छी कनिया कथी ला ओते जोर से चिचियाइ छी आय बाबूजी हम कोनो शौक से चिचिया छियै दर्द के मारे मर रहल छी इनका मजाक सोचै छन दर्द के मारे मरि रहल छी रे तऽ हमर बेटा आबि रहल है तऽ हॉस्पिटल लऽ जात ने बाबूजी हमरा से बर्दाश्त नहीं होता है ला चला था हॉस्पिटल हमरा ला चला अस्थिर रहो अस्थिर रहो ना हॉस्पिटल ए हम चलऽ लायक छी से हॉस्पिटल लऽ जाउ आय ठीक है तऽ कहै छन बाबूजी लऽ के चलथिन ना हॉस्पिटल हे चुप बेचारी अहाँ दर्द अहाँ से चुप मरि रहल है। अहाँ चुप अहाँ के सासुर से क्या आदमी आयल ग से कहू तऽ हमरा सासुर से कोई नहीं आयल हम अकेले एलिए इनका तो पते छन गहूम बाव हो रहल है बाबूजी खेते पथार में लगल है माय खेते पथार में लगल है हमर घर वाला बाहरे है तो कोन ना आइते इहे कहथिन त कोना एतै अरे एहन काज जे छै तऽ एबाक चाही कि नहि हम एलिए है ना हम एलिए कि नहीं एलिए ननद के देखे हाँ तऽ मुँह बंद करू आ कनिया के देखियौ देखियौ अहाँ कनिया के दाइ दाइ नहीं कानू नहीं कानू ना दाइ बाबू कहाँ गेलू ये ए बाबू गेलौ बौआ गोर लागै खूब आनंद रहू, खूब आनंद। आबि गेलिया, आबि गेलिया। केम्हर छियै? ये दाई के डॉक्टर यहाँ ला चलियो ना, बड़ दर्द होई है। सरोजनी जी, हाँ। गोर लगती है। खुश रहो, खुश रहो। की भेल यै? ये मर गेलै। बेसी दर्द होइया? मर जाब, नहीं बचब हम, मर जाब। अरे नहीं मरे देब अहाँके, हम नहीं मरे देब। अरे हॉस्पिटल हम तुरंते लऽ जायब, टेम्पू बना के एगो रिजर्व करै छी। एगो बात सुनू, हम की? अगर हम मर जाब तो हमरा बच्चा के नीक से परवरिश करब। अरे दोसर बियाह के हमर बच्चा के दुख नहीं देब। अब हम चलि एलहुँ, सब ठीक भऽ जेतै, सब ठीक भऽ जेतै। अहाँ घबराउ नहि, घबराउ नहि। लेवान, लेवान, विलम्ब नहीं करो, लके चलू दाई के। उठो, अरे बौआ। उठो दाई के, चलो। आ जे करऽ पड़तै से जल्दी कर। करिया के हॉस्पिटल लऽ जा पड़तै, कतऽ लऽ जा पड़तै, जल्दी कर बौआ रे। बाबू हॉस्पिटलो जे लऽ जेबै तऽ टेम्पू करबै तब ने। आँय। आ खुशी के दिन छै ने, लबारिश अबै वाला छै। अरे लबारिश नहि होइ छै बाबू, बारिश घुमरल घुमरल बाल रे। एकरा सबके चलि जेतै। करिया सब किया चलि जेतै? होरिला के मामी महलो की रानी, पापा हवे नसीब पापा हवे नसीब। हमरा बहुत दर्द होइए, कनि शान्त रहू ने अहाँ सब। लगे भऽ जेतै, भऽ जेतै। हाय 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 हाय, अरे ललनायो रे, ललनायो रे, रे ललनायो रे, मोती गाओ बधाया अब ललनायो रे, ललनायो रे, ललनायो रे। पकड़ने रहा हमरा बाबू, नहीं तो हम उतल में लाके गिर पड़ब। बैस जाओ, बैस जाओ, आते आते बैस। देखी। हाय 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 गे, नेक झक निकाल लगे, तू सब केते देरी लगे ने छगे। अच्छा तो होबो ने कैले है। तो कथी के नेक दैया गे दैया, अरे होतै, केहन बात होतै, कहै किया है नहि होतै? अरे एगो ई पहिले बात बताओ, अहाँ सबके के कह देलक खबर आँय, जे हमरा बहू के बच्चा होय वाला है? बुझियो, इहो कोई कहे वाली बात है? अरे अहाँ घर वाले के बच्चा होए वाला है, ये पूरा नगरो संसार में, पूरा दुनिया में आ पूरा गांव में पता चलल है, तो हमारे पता चलते। पूजा मतलब पूरा अच्छा गांव के तो प्रचार ये पर कर नीक गाना गाइयो आ सुनाओ हमरा सबके। ये अहाँके तऽ गम नहि सुझैया। आता जे है सब पेशेंट के नहीं देखल होइए की ने करबै, अब अंगना में आयल है तऽ भगाबै छै। पता नहीं देखल। छेलो नेक निकालबे से नहीं होतो आ गाना सुनै छै। रे छमक छिल तू नहीं। बुझो अखन जाय जाओ, जाओ जाय जाय जाओ, जहिया हेतै ना ए, तहिया हम ओना नहीं जेबै, जब तक हमरा सबके नेक नहीं मिलतै तब तक हम नहीं जाए वाला छी। अखन तक बाहर आइबो ने कैले, एकरा सबके नेक पहिला ही दऽ दै छियै। आइरो घर बाजू बधैया भैया घर हो रे बा आयो रे, ललनर दियौ भौलो हमरो बधैया के सब सोहर गाय भाई, ललनर दियौ भौलो हमरो बधैया के सब सोहर गाय भाई। अरे हम समझलियै कि हमरा अंगना में खुशी आबै वाला छै, बुझलियै? ई तऽ नीक बात यऽ। अखन नहि देब, अखन हमरा अपने बहुत दर्द के मारे कराहि रहल छै, एकरा हमरा हॉस्पिटल लऽ जाय पड़त, बुझलहुँ? तऽ अखन जाउ अहाँ सब। हाँ हाँ हाँ। हाय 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 हाय, अरे नहीं नवेली कन्या बुझाइ छौ, कते महीना भेलो बियाह के? कते महीना भेलै बियाह के? हाँ। रुक बौआ, हम बाबू जोड़ि दै छियौ। बाबू हमरा तऽ यादो नहि है हमरा बियाह के क्या अगस्त, सितंबर, अक्टूबर, नवंबर, दिसंबर। ई कोन महीना है? दिसंबर है ने चले बौआ रे। हाँ दिसंबर है। ठीक से जोड़ा, ठीक से जोड़ा। गाने में गलती भऽ गेलै। ठीक। हाँ ठीक से जोड़ा। अक्टूबर, हाँ। नवंबर, हाँ अगस्त, अगस्त, हाँ। सितंबर, हाँ। अक्टूबर, हाँ। नवंबर, नवंबर। दिसंबर। आँय, ई तऽ 5 महीना होय है हौ। 5 महीना पूरे है। अगस्त। हाय हाय गेदैया गेदैया, अरे बियाह के तोरा 5 महीना भेलो, आ कन्या के जे पेट में बच्चा हो उ के महीना के हो? के दैया गे दैया, केहन बात करै छियै, की भेलै? अच्छा अच्छा, हम पूछ के हम कहै छी, पूछ के कहै छी। आइए आय, ई पेट में जे धिया पुता है क्या महीना के है? समझ में नहीं आवे है। 9 महीना के है यो। 9 महीना के? हैं? मर गई। 9 महीना के? हैं? गेदैया गेदैया, गे गे दैया। सखी, हाँ, गे गे सखी। सुनलही गे कहे 5 महीना बियाह के भेले हैं आ 9 महीना के धिया धिया पुता है पेट में। गेदैया गेदैया, मौगी साथ खेलबी नहीं त है की? हमरा बाबू बाबू भौजी हमरा तऽ कुछ भौजी की बुझाइ बात नहि। सब करै छी अहाँ? हाँ सखी, हाँ सखी। हमरा तऽ बुझाइ नहिरा के पेटे है की। गेदैया गेदैया गे गाम ई की बाजि रहल छी अहाँ सब? ई की बाजि रहल छी? आइ बुझा। बाप रे बाप, नाक कटवा देलक हमर ननद। आय, केहन छी? आय, अहाँके लाज शरम नहि होइया? बेइज्जती करवा रहल छी हमरो अहाँ। आय, बाबू कहना रे। बाबू, हम तोरा पर छोड़ के गेल छलियै अपना बहू के, से हम जा रहल छियै बाबू कच्छा फैक्ट्री में हम काम करबै बम्बई में, आ तू देखभाल करिहा हमरा कनिया के। ई तू की सुनि रहल छियै? देखै छह कि नहि की सुनि रहल छियै हम? अरे बौआ, घर से कहाँ बाहर निकले छलै? हरदम तऽ घरे में रहै छलै रे, हम तऽ देखते रहै तऽ छलियै। जब घर में रहते तऽ ई देखऽ, बियाह के भेलै 5 महीना, आँय, आ 9 महीना के बच्चा कतऽ से चलि एलै? से हमहूँ नहि हाय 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 हाय। दैया केहन बात करे रे मर्दाबा, तोरा बियाह के 5 महीना भेलौ, अगस्त सितंबर अक्टूबर नवंबर दिसंबर, आ कनिया के पेट में हो 9 महीना के दिया पुत। उहे तऽ बात है कान, आखिर 9 महीना के बच्चा कतऽ से एलै ये मौगी के? सखी, हाय हाय, पूरे मोहल्ले में हल्ला हो गया, पूरे मोहल्ले में हल्ला हो गया। अब 5 महीना बियाह हुआ, 9 महीना का बच्चा हो गया, पूरे मोहल्ले में हल्ला हो गया। 5 महीना बियाह हुआ, 9 महीना के हे भगवान, हम तऽ कतौ मुँह देखाबै लायक नहि रहलहुँ। गाँव घर में जतऽ जाब ततऽ भाई हमरा दुर्ची दुर्ची कऽ देत सब रे मिली बौआ, के। चुना लाल, हिम्मत से काम ले, हिम्मत से। बाप के अलुआ हिम्मत से काम लिए। आय तू की बुझै छह गौ? रे तऽ हम की कहलियौ जे हमरा दाइ। तू गुस्सा करै सच सच बताउ ना, कथी है? कुमारे के है? अच्छा, वो भौजी। हाँ? कुमारे के है से खाउ ना। बाप के अलुआ करू। आय तू साला बाप बाप के हमरा फंसा देला, फंसा देला, फराउट मौगी से हमरा बियाह करा देला, फराउट मौगी है। रे ओहिमे लिखल छलै फराउट, से कहता लिखल छलै? लिखल नहि छलै तऽ की तऽ कतऽ से एलै? हाय, हाय, हाय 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 हाय। हमरा आरके नेक झेक दे दे, हम सब चलली अपन चल दोसरा जगह। अहाँ सब जाउ, अहाँ सब जाउ। गे दैया गे दैया, केना करे है गे मर्दा? हम सब ओना नहीं जाए वाला छियै। हाँ, अब धिया पुता तो होए वाला हो, चाहे ऊ 5 महीना के रहे या चाहे 9 महीना के रहे, चाहे तोहर वाला रहे चाहे नैहर वाला रहे चाहे दोसर वाला रहे, हमरा सबके नेक देवता साहित्य के सखी। गे सखी, ये सखी, ये पूछ के हम पीस देबो नेक दिकल। गे सखी, लटकी ज्यादा बजे हो गे। जो तू सब, जो। नेक दै छी। हैं? कथी लेबही तू, हैं? गे दैया गे ओतऽ दैया। बिना टेंशन, नाक कान कटल जाइ है, तू सब दैया, गे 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 सखी। मारे छिकिया। अरे हमर बात तऽ सुन रे बाबा, रे बाबा, ए बाबा, अरे हमर बात सुन बे। अरे अरे मर्दाबा। नहीं नहीं नहीं, जब ठीक नहीं होतो। अब बानर ए मर्दाबा, ई कल हमरा रे मर्दाबा, तोरा ठीक नहीं होतो, तोरा हरहरी बचल जेतो। भेट जेतो कन्या। हुरा ऐठ देखिए, हुरा ऐठ देखिए। बाबू लाठी लगा, कोई गांव का घर, गांव घर के लोग सब नहीं घुसे। आइ मौगी से आब हम खबर लै छी, आखिर ई बच्चा ककर वाला छै? हम दर्द होई हो, मारे तो मारे सोझे फसिन तू बच्चा दे। चलू ना, केते मन मारलो से एना किया हॉस्पिटल करै छियै? हो। हॉस्पिटल ला चलू ना। तोरा अंगने मार। बाबूजी, ई की तमाशा देखै छथिन? कम से कम बेटा के तऽ सम्हारथिन। ए, कथी समझेबै? बच आँय? बच के कर वाला हो। देलका आब गलती समझबियै? भऽ गेलै तऽ की करथिन? मार देथिन? भाग, आप क्या बातें हैं? आँय? एक नंबर के सरोजनी आपका अथी है। है, हम कथी एक नंबर के छी? आँय? ऐ, अब हमरा क्या सबके समझते हैं? इज्जत नहि, अब हमरा तो सबके हमारा इज्जत नहि। इज्जत गमा रहा है, मित्र आब है की करबै तऽ? आ तब आप लबर लबर बते हैं। अरे हम अपना बहू के कुछ भी करे, आप नहीं बीच में टप टप। अहाँ के बहू हमर ननद नहीं है। अरे ननद होगी बात। अरे प्यार से भी कोनो बात हो सकले है? बता बता। पूछ में ककर वाला धिया पुता छौ बाज बोलियो ना दाई बोलियो ना बाज सच जल्दी। बात बताइयो ना बाजै छै बाबू मार देतै यो बाजै केना छै। करै छी मार आराम से पूछ आराम से नहीं पूछबै बाज बताइयो दाई सच सच बात बताइयो बाज बताइयो जल्दी। सच सच बताइयो एना मार देता अहाँके बाज बात ई छै ना की छै कि जब हम बाजै छै बाजै छै कि नहि? नहीं नहीं मारियो बाज ओते नहि गुस्सा करना तू तो तू चुप रह तू नहीं बाजा कुछो अखन हमरा पूछे जा पूरा क्लियर बात ओ शादी से पहले हाँ जीजाजी बहुत हमरा गवाबै छलखिन हँ शादी से पहले तोर जीजाजी हाँ और उनके साथे बहुत हंसी मजाक होइ छलै हाँ रे हाँ। अभी हाँ हाँ में ही भऽ गेलै अरे तोरी बहिनी ई की सुन रहल छियै मतलब जीजा वाला पेट हो गया मोगी आय तोरी बहिनी दाई गे दाई गे केहन छी निर्लज्जी दूर जा गे मगी गे जब जीजे वाला पेट करे के छलो त तू हमरा से बियाह किया के लगे स्वाइत स्वाइत ई जे है से भुटबा मरदाबा दुइये दुइये दिन पर आबि जाइ छलो बुझक कह अतः अतऽ आबि जाइ छलो तऽ बाप के अलुआ ले ओकरा टपै दै छलो आय ओकरा ठोटी पकड़ के खत्ता में किया ने फेंक देलो कोना फेंक दिए कर कुटुम आदमी के फेंकल जाइ है आय नहीं ये ना करे छियै ओहि सारू के हम तऽ फोन कऽ के बजबै छी फोन कऽ के बजबै छी जीजाजी के बजेते एकर मतलब नीक करे, मारि नीक पीट करे करते। ये भौजी समझाबियौ ना हम की समझाउ? मारि देते जीजाजी गलती के। करै छी अहाँ समझाउ जीजाजी के हम मारि देते मर्दवा नीक करते मारि देते बजा नहीं क्या है मारि देते के हम बजबै छी जल्दी बज चलाकी कऽ के आ तकर बाद बजा के आ तब देखा दै छी ओकरा हम तब देखा दै छियै की बुझै है आँय नाइन टा के मर्दाबा हमरा मौगी के पेश देलक हमरा मौगी के नाम गामा साधु आ ये तऽ हम मैं कह- हेलो हेलो सारू छी हाँ हाँ हम चूनालाल अहाँके सारू बजै छी कहलहुँ की सारू हाँ। हम बम्बई से आबि गेलियै हन अखन हम झाड़ा फिरै छी झाड़ा फिरै छी हाँ बाप के अलुआ पेन छू करू आ जल्दी से हमरा ओतऽ आउ अर्जेंट काम यऽ की बात यऽ यौ कहलहुँ की हम बम्बई से एलियै ने हाँ तऽ हम सोचलियै कि पार्टी दऽ दै छियै बुझलहुँ कथी के पार्टी यौ कथी के पार्टी देखियौ अहाँके कही ना मांस उजरा भात के रसगुल्ला मांस रहब। मांस भात के कही ना तैये तो के अलुआ तू तऽ बजबे नहि कर तू बजबे नहि कर हमरा जे बात जे जे मन होइ छै चुप ले दाइ तब ओतै से हम लेके सुन। चलू ना डॉक्टर यहाँ चुप अहाँ कालो पार्टी दऽ रहल छै उजरा रसगुल्ला रहतै चारि गो के आ ललका रसगुल्ला लाल जामुन कहै छियै से रहतै आ एकदम या या एक हक पौआ के मुंगबा वाला लड्डू रहतै बुझलहुँ हमर बोन फूलल है हम नहीं आयब बुझाक बुझाक हे अहाँके कुत्था भऽ गेल है से आँय हाँ यौ सुनबै यौ बुझहक ताहि दुआरे तऽ अहाँके बानर जकाँ बोंग फुलि गेल हैत हम बुझै छियै हँ हँ कहलहुँ की आबै छी अरे आँय। रोब दही अच्छा, तऽ तब आबै ने छी, एतै आबै छी। आँय, आ उ लड्डू मुंगबा पर थोड़ी एतौ तऽ आउ ने आउ ने एगो बोतलो राखबै आउ ललका बोतल हँ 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 2 किलो बनबऽ पड़त अरे 2 लीटरा बोतल राखि लेबै चिंता नहि करू अहाँ ठीक छै ठीक छै हम राखै छी फोन ठीक छै। जल्दी आयब अर्जेंट है काम जल्दी आयब ठीक छै हँ किएकि पंगत पर सब बैसल है कन जल्दी आउ राखै छी छोड़ दही राखै पहिले के यलुआ भाई तू कथी ला एहि बीच में घुसि जाइ छ हाय कथी ला घुसि जाइ छ अरे तो मारला से जे है से बात के फैसला हेतै बात के फैसला आया अरे बाबू एगो कत्ता निकाल के रखा कत्ता? कत्ता निकाल के रखा हमर लाठी बहुते काफी है नहीं नहीं आर हमर सारू ये तो भुजरी भुजरी जना खस्सी के मांस के कुत्र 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 काटि दे कन तने क्या ओकरा हम काटि देबै बुझला किया अहाँ एते तमसाइ छियै ले चलू ना दाई के हॉस्पिटल देखी ओकरा एको रति विचार होइ है हॉस्पिटल हॉस्पिटल लऽ जाइ छै बाजू बेटा ना होत अहाँ तऽ नाम अहीं के होत दोसर केकरो नहि बुझलियै हैं? ना हम दोसर के धिया पुता के अपना घर में रखब हैं? दोसर के धिया पुता के ये बाप- अन लबर लबर ने बाजू बाप कोई रहे बाप कोई रहे लेकिन अहीं के पप्पा कहत हैं देखी ककरो धिया पुता हमरा पप्पा कहते नहीं तऽ अहीं के ना कहत पप्पा ओए दोसर के जन्म दिया पुता हमरा पापा कहते कते शर्मिंदा वाला बात है। की साली जी? देख देख देखली। साली जी कथी कहते? अरे मन तो हैया एकरो जे है से हम उठा के अब पजड़ दिए साली जी पजड़ दिए। मर दी छै। बाप रे। यौ भाई, गिना देलकै, गिना देलकै, गिना देलकै तोरी बहिन। है ना है के नहीं एलौ है सुलभा भेल चलता है के फोन नंबर लऽ लिअ। हमरो बच्चा के हमर मारलक। Phone number, phone number, phone number, phone number. गई मैं गए ये भौजी कहीं ना झाड़ू लगा नहीं करती जीजाजी के मार देते मार देते। समझाते छियै लखान के की हमर करियै? बुआंग फूलल या ने। ऐ आई बुआंग फूलल है त की हम करू? अलहुआ फूलल है, अलहुआ। और फुला दे, मारत मारत फुला दे। जना बानर के बोंग लाल रहे तना लाल क देब, बुझलौ कि नहीं? बेसी बात। ओकरा लड़ाई मर जात कहिया, मर जात। कोई नैया के देख के तू और चिचिया लगला। चल ना। चिचिया लगला। हम जब बुझती अहाँ एहन छी तऽ घर में टपा देती। मारि घुस्सा से की केलु? मारि घुस्सा से की मारि। केलु? की बात? की केली? है की केली? की केलू अहाँ? मारै छी तऽ मारै। की केलू? केलु? पहिले ई बताउ। कनिया, पूरी हम तू जे है से बीच में नहीं दूध बाज। हम ओकरो जे है से हम है बाबू, शांत रह। रे कहलहुँ मटकूरी हमर, दूध हमर आ जोरन डाले वाला अहाँ के छी से दही के थमा अखन जन्म देले? हम तऽ मिस कॉल मारलियै। मिस कॉल मार? हँ। के कहलक बहु हमर चले तऽ यहाँ किया मिस कॉल मार दीजिए? आँय? पहिले ई बताउ। हम रिसीव नहि केलियै, हम तऽ मिस कॉल मारलियै। अरे मिस कॉल जे मारलियै ते ने रिसीव कऽ लेलकै हमर बहु। रे बौआ, सुन ना। नहीं मिस कॉल मारती है, नहीं रिसीव करते मोगी। ई अन्ना नहीं सुनतो, एकरा पटक के आ छाती पर चढ़ के हड्डी तोड़। एकदम सही बात कहै छा। हड्डी सही तोड़। बात कहै छा, एकरा ओना नहीं समझते। नहीं छोड़े के है। हमरा मुँह फूलल ये तऽ कतिला हमरा मारै छै ते दुख रहै छै हम। हाय, दुख में रहू आ चाहे खुश में रहू, वैसे नहीं मतलब छै, दबोच के अखन गर्दन अच्छा चाटि एगो बात और कहै छी साले। की? एगो और बात कहै छी अपने। की कहै छी? की कहै छी? हम तऽ है बाजू ने, की कहै छी? आ तऽ फूल के जड़ि में किया लऽ के एलौ? हाय, हम तऽ मिस कॉल मारिए देलियै हन। हाँ। आ रिसीविंग कैये लेलकै। हाँ। तऽ हमरो अथी छै गलती ने। देखियौ देखियौ देखियौ, बेरी बेरी अहाँ इएह बात कहै छी। आयो मिस कॉल किया मारबै अहाँ? बहु हमर छै, छै ने यौ? आँय, तऽ अहाँ किया मिस कॉल मारबै? हम मारबै ने यौ। आ मारिए देलियै तऽ की भऽ गेलै? आ की भऽ गेलै? रिसीविंग भऽ कैये लेलकै तऽ की भऽ गेलै? गलती हमर तऽ गलती भेलै, हमर आबि जेतै तऽ बढ़िआँ बात नहि छै? के बच्चा के एहि दुनिया में आबै दियै? हँ। ई की बाजि रहल छी अहाँ? ओहिमे हम हर खर्चा देब अहाँके। अरे जन्म आइयो जन्मेलियै अहाँ धिया पुता आ उ धिया पुता हमरा जे पापा पापा कहतै उ नीक लगतै? आँय? पूरे बच्चा सब बुझतै एते यौ। मतलब ओहि- झाँपे के बात हँ, करियै। झाँपे तोपि के बात के सलटा लियौ, की अथी करै छी? देखियौ, बात रहि गेलै ओहिके नहि। हँ। बात एहिके है। बाजू। कि हमरा कनिया के जे बच्चा हेतै, हँ। ऑपरेशन करा के अगर हेतै तऽ ओहिमे तऽ खर्चा पड़तै। हँ, खर्चा। खर्चा पड़तै कि नहि? हँ, खर्चा तऽ ओ पड़तै। खर्चा हम किया देबै? कियाकि अहाँ पेशने छियै तऽ अहाँ दऽ सकै छी। हम देबै, सरकारीमे भर्ती करा देबै, ओहिमे कम बेस रुपैआमे भऽ जेतै, बढ़िआँ जेतै। तऽ ओहिमे अहाँ खर्चा उठबै छियै? हँ, हम उठबै छी। बच्चा के जे छठियार हेतै, ओहि छठियारमे अहाँ भोज भात करबै? हँ, भोज भात बढ़िआँ जेतै, हम करब, अहूँके खर्चा लागि जायत ओहिमे। अहाँ की सब देबै कहू, खोलि के। ओहिमे हम देबै भात देबै। हाँ। चावल देबै। बुझलियै, चावल भाते के कहै आ आओर भात चावल के भेराइटी कहै। सब देबै। हाँ। तरुआ सब दऽ देबै। अच्छा। मिठाई सब दऽ देबै। देखियौ देखियौ देखियौ, माछ भात के भोज रहै दियौ। हँ। चारि चारि पीस के रसगुल्ला रहै दियौ, बुझलियै? जे हमरा बहू के दुख में दवाइ बीरो लगतै से दवाइ बीरो अहाँके दै पड़त। हम आधा देब। अहाँ दै पड़त। हँ, हँ। देखियौ, आधा नहि, पूरा उठैयौ। हे हे, पूरा हम केना उठैयै से कहू? सब दिन के लेके हमही तऽ उठा आ ओतबे नहि, बच्चा के जे छठियारी कपड़ा सब जे होइ छै, हँ। से छठियारी कपड़ा सब दै पड़त। देबै देबै ना? ना, खुशी से हम देबै। आ देखियौ, पढ़ाइ लिखाइमे किया तऽ आइ आजकल के दिनमे बहुत, आजकल के दुनियामे तऽ बहुते पढ़ाइ लिखाइमे खर्चा होइए, तऽ पढ़ाइ लिखाइमे खर्चा देबै? हम 5वां क्लास तक देब पढ़ाइ लिखाइ, तकर बाद अहाँके दिअ पड़त। अच्छा चलू, हटाउ हटाउ, बाकी खर्चा किछु आओर दैत रहबै की? अच्छा खुशी से हम दऽ देबै पढ़ाई लिखाई में। चल तो बात खत्म करू भग हो रुबै, ये बात कहै के चाही पहलिए से। ए, बाबू बात भऽ गेलै, चल हटाबा। कथी बात भऽ गेलै रे? आँय? कथी बात भेलै? जे बात करे के छलै हम सारू कऽ लेलियै। ये तऽ कोन बात करू? कोन बात कऽ के चलि एलै दुनू? ये कते मेल मिलाप भऽ गेलै दुनू के। सारू तऽ गला मिल लिया। सारू नमस्कार, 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 नमस्कार बाबू। देख रहल छी हमरा सारू के कल चला के आ एक लोटा पानि पियाबा। अरे पानि पियाबा। तोरी, हम पानि पिया दिए? सरोजनी जी चाय कनी सारू ला बना दियौ, चाय बना दियौ। आइयो ऐसे पहिले कते लड़ाई झगड़ा कलिए, तुरंते में अहाँ के दुनू के की भऽ गेलक? है अब कथी ले अहाँ फ्लैंग किस लै छी हमरा बोके? हाँ देखियौ, आब खर्चा देबै तऽ इहो से जेबै। अरे भाई हाँ ई बात भेल छल, केना ई बात भेल छल। आँय, आब जे भेलै से भेलै, एहि बात के आगा नहि बढ़बै के। कनिये कनिये अथी कऽ लेबै। रे, मन तो हैया जे मारि दिया हम ओकरा। रे तू कथी बात मिला छोड़ा लेलियै? ना, छोड़ा ना, छोड़ा ना, सारू है हमर। डॉक्टर हियाँ चलू ने लेके मर के। सारू हमरा बुझाइ दै रहल यऽ कि आब बच्चा भऽ जेतै। एना करू, अहाँ जाउ बोलेरो लेने आउ, तऽ जाउ। पाइ दियौ ने पाइ। अरे अहाँ के जब बात केलिए ने, पाइ अहाँ देबै ने यौ? आँय, हम दऽ देबै अहाँके, तेलक दाम दियैये पड़त। अच्छा जाउ। हम तकर बाद दऽ देबै। जाउ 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 जाउ। ठीक छै, हम जा रहल जाउ छी। जाउ, बोलेरो लेने आउ। है, लेकिन बात की भेलै से कह ना। अरे तू शांत रहा ना। ये सरोजनी जी जाओ ना, मोटा छोटा बानी अच्छा, बान्हि बोलेरो वाला के गेले सारू कहै ले। ठीक से, ठीक से। ये तो या सोजा हॉस्पिटल चल जेबै अपना सब। हाँ ठीक। जाओ जल्दी सन करू, तैयारी करू एने। लेकिन हमहूँ बुझि जाब तऽ बढ़िया हेतै ने। तू बाप के अलुआ को बुझ के करबा हैं? जे बुझे वाला छलै से बुझ ले। अब तू की करबाक बुझ के? जा अपन बथानी पर बकरी जे भेनारी कऽ देने हेतै ओकरा तू साफ कऽ दिहक, जा। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, कते बड़का कांड कऽ देलकै हमर साढ़ू। आँय, आब बुझियौ, हमर साढ़ू हमरा कनियाके मिसकल मारि देलकै। हमर कनिया की केलकै? रिसीव कऽ लेलकै। अब हम काटि देबै से हेतै? किनो नहि हेतै। ताहि दुआरे बात झाँपिके आब चलै पड़त, हमरा इज्जत बचाइएके चलै पड़त। की करियै? कते अपन इज्जतके खिल्ली उड़ाउ से बढ़िआँ हैत ना। ताहि दुआरे अरे ककरो धियापुता जन्मायल रहै, लेकिन पप्पा पप्पा तऽ हमरे कहतै ने यौ। आँय, ओनाहितो बान्हल घर आ जन्मायल धियापुता नसीबेवलाके मिलै छै, उएह नसीबवला हम छी।